ए तोरा गेलही ने कतऽ जाके सबटा हाँ ब्याज नहीं भेली हम मुरही जे ललू ना। अरे मुरे खातिर तोरा हम पाइ देने रहिया हैं ले बेर में 10 दिन आबै छै दरवाजा पर। 20,000 मुरही लेलहुँ। तेना नहि होतै तऽ मुरे भेलै आ चुपचाप हमरा ब्याज के पाइ धऽ जतऽ से दऽ घर बेचा घराड़ी बेचा तहन की नहि करै छै अखनी। एकरा सबके इएह लीला खाली चुपचाप हमर ब्याज के पैसा आनि के दह। कथी कहे बाबू? लोग कहै छै ब्याज के पाइ नहि दे, 5-5 हजार छोड़ि देबै। ब्याज नहीं दै के छल तऽ पैसा ले लिए कैले। ए ए हाथ कैला लगबै छै महिला पर? तऽ लात लगबियै। नहि नहि कनिया एकरा संगे एहने करऽ पड़तै की? बुझली तऽ मुंह से बात करू ना, हाथ पात कैला करै छियै? जब पैसा नहीं है का दैला तऽ अपन खेत घराड़ी बेच के देऊ, मगर एकटा पाई नहीं छोड़बी। अहाँ लेने छियै तऽ दिअ पड़तै ना, बुझली कनी मनी कम बेसी होय है लेकिन दिअ तऽ पड़तै ना बहिन। अभी नहीं दीदी होती तऽ हम दऽ देबी नहीं। वाह कहि दऽ देबी तऽ। कहला से नहीं हेतै कनिया, तू सब कहै छै एहि मामला में बीच में नहीं पड़। तऽ अखन कागज नहीं फाड़ू ना, देखू बहिन कागज अखन नहीं फाड़तै, अहाँ ब्याज दऽ देबै तब कागज फाड़तै। तब तऽ ओकरो पैसा के ब्याज बढ़तै जे ने। लगतै से लगतै। ब्याज के स्याज लेबै हम। हाँ मंजूर है? हाँ। तऽ भऽ गेलै ना, भऽ गेलै ना, जाओ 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 जल्दी दऽ देब नहीं तऽ अहींके भारी हैत। जाओ। नहीं देलू तऽ आबि के गोर लगला खुशामत कला अभी। कागज तऽ रखने छी ना बाबू? हाँ तऽ कागज केना नहीं रखबै, जाबे ब्याज नहीं देते ताबे कागज हम थोड़ी फाड़बै। ठीक है मुंह से बात करू हाथ पात नहीं करू। अयन जब पैसा के बात चले तऽ अहाँ बीच में केना टपक जाइ छियै? अच्छा छोड़। भऽ गेलै तऽ बीच में एलै तऽ। अच्छा अपने में डिस्कस नहीं करे रे। आँय? जो लड्डुआ लग के पाई मंगल कहो आ नहीं देतो तो दू घर में चाला लगा दिए। ठीक है जाइ छी। हाँ अपन मरद है तऽ मारि सकै छी लेकिन लड़की उड़की पर हाथ उत नहीं उठाए की केस लागे है नहीं बुझै छी अहाँ। केस से के डरे छै? लडुआ ए लडुआ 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 नहीं है भैया घरे। कतऽ गेल हौ? गेलै ओनी खेत दिशा। खेत दिशा? हाँ। बैठ बैठ ना। हाँ कहा ना। देख तोर भैया पैसा लेने हो बहुते दिन भऽ गेलो अभी तक ला पैसा नहीं देलको। तो दऽ देतो ना। देख हमरा जरे मिल के रहबी ने तो आप पैसा सब माफ भऽ जेतौ। हौ ओना हाथ के ला पकड़े छा। अभी छी गरीबी की स्थिति में, हमरा जरे टाका पीसी कऽ के रखबी ने तऽ माला माल कऽ देबू। बियाह भऽ गेल छौ तोरा भैया कहै छौ कनिको लाज नहि होइ हे, छौ? फेन भैया नहीं कह बुझली ने, हमरा अपने बहिन है तोरा हम अपना बहिन माने वाला नहीं छियो बुझली ने। तो बियाह भऽ गेल छौ ने, जा ना अपन घर। ए, जतने कहै छी ततने सुन ना। कैला सुन हाथ छोड़ ई ओना नहीं कर। नसीब कपार हमर केहन भऽ गेलै कि जब गेलियै ए पीपी। तोरा दूरा पर हम कै दिन दौड़ियो पैसा के लागी। पैसा के लागी तऽ हम तऽ कहने छलियै हँ काका के जे जखने पैसा भेलै तऽ हम दऽ एबै। ए, कते दिन भऽ गेलो तोरा ब्याज के ब्याज चल रहल तू हमरा अभी तक ला पैसा नहीं देली। सुन ना पैसा कोनो दालि भात के कर है। हमरा से मुँह लगी भैया? आँय? हमरा से मुँह लगी भैया? जेठ छी आ उमर के कनिकबो ख्याल ए जेठ छी तऽ कथी भेलै? पैसा लेने छी तऽ पैसा जल्दी से दही आ नहीं तऽ एगो वकील के लके सब घर जमीन सब अपन नाम पर रजिस्ट्री कर देबो बुझली ने? जा रे, जा रे, जे मन होइ छै। जीवन कटैत रहत। केना कर दे हो? की करबै दिल खराब है तऽ अहिना होतै ने। काम कर जाइ छियै तऽ काम वाला ढौआ नहि दै आ एकरा 15,000 के 30,000 बना देलकै। आ तकरा जे है से ओ हमरा सब कहै जमीन जता लिखा ले। भैया एकर पैसा दऽ दो, एना घरे अब जब करे हमरा नहीं नीक लगे, नियतो खराब है। की कहै छै सोर्स पैरवी वाला आदमी है, ताकतवर है, दुनू बाप ते एक नंबर के अरार है, ककरो ने चिन्है है आ कनिको मनिको पैसा लेने रहे तकरा घर घरारी सब हड़प ली। चलो हमरो के तू काम धरा दे, हमहूँ करबो। तो कैला काम करबे? जेना होते तेना सधा लेबे ना, नहीं होते तऽ सपेते बेच लेबे, कुछो कऽ के काम कर। फुलो शर्ट लाता लाना जल्दी शर्ट जाइ छी कनिका बाहर। जल्दी मंगै छी तऽ एक बार नहि सुनै छी। आबिते चलते कतौ अकताल छियै तो। जल्दी कहै छी तऽ जल्दी सामान लके जा। रे लड्डुआ जे गेल रही तऽ पाइ देलकौ? नहीं देलकै, 3 दिन के और टाइम कहलकै। सार के लेबर में रहै छै, देबर में अथी रहै छै ओहने। तऽ भेजबो करै छी ककरा? अपने जाइ छी से नहि, अपना अहाँके लागी डराइ है, ओकरा देखि के डरेतै तो। हमरा देख के नहि डराय, केहन केहन आदमी हमरा देख के डरा के छुलसिन मिट दे। भेले चुप, फेर भेटतो तो कहिए। हते जाइ छी हम। ई खाली है बाबू, तगेदा उगेदा नहीं करऽ जाए, टंडेली मारऽ जाए। अरे जमान बेटा छै, तगेदे करते करते कोन काम करते? तगेदे में पठै छी हरदम। ठीके छै, जा तू काम कर। ओ तो तू कथी करै छला? तोरे पारा तकै छलु, तू कभी निकलबी घर से। जाइ छलो। कतऽ जाइ छी सुन न। गे माय गे, हमरा छोड़ ना। अभी तो कहै छी तू हमर बात बुझ, अपना भैया के समझा, तोरा माला माल कऽ देबौ। नहीं, हमरा माला माल नहीं होई, हमरा हाथ छोड़ ना, हम जाइ। ए गे माय गे, ताई एक बाज कहै छी, तू नहि सुनै छी गा? हाथ छोड़ ना हमर, हाथ छोड़ ना। फेन मिस भऽ गेलै। आब एकरा ऐसे नहि हेतै, आब सार्क से किडनैपे करऽ पड़तै। ओ भैया। की भेला? केला कोनी छै? गेल छलियै हम गोरा लाबऽ। हाँ। ओ तो पीपी जबरदस्ती केलकै हमरा जोरे। जबरदस्ती केलको? हाथ पकड़ि लेलकै पूरा, कहि हमर बात मान ले। दैया गई दैया, कुछ नहीं पूरा या एक नंबर के खूंखार आदमी। ओना जब कहला तऽ हमरो मारते पीटते। देखै छियै चोर बाजे जोर से एकरे कहै, आ ओकर धारने छियै तऽ कथी करू? एना कर, तो घरे में रह, हम जाइ छियै चुपे चापे। ओकरा कोनिए के कहबै, कोनो आइडिया लगा कऽ ओकरा कहबै तऽ अपन घरवाला के सेत लेतै। होते तो बोरा चुपेत कऽ धर धान लाबऽ जाइ के। सुनू ने मलका। कथी भेल? हमरा बड़े काम है बुझलियै, अखन बात करे के समय नहीं। हे, ई एगो जरूरी बात छलैया करऽ के अहाँ। जल्दी कहू, जल्दी कहू, जल्दी। जल्दी देखियौ, छोटी मुँह बड़ी बात, लेकिन कामे एहने कयने है जे कहऽ के मन करैया। अहाँके पिपही नहीं है? हाँ, कहू ना, कहू ना कथी। से हमरा बहिन के हाथ पात करऽ जाइ, कुछो कहै है तऽ ओकरा आगा पाछा करै है, आ हमरा टेंशन होइया। हम केना कहबै? अहीं समझा देबै मलकानिया गोर। ए, कहि देलियै, हमर घर वाला के बारे में एहन अनाप शनाप बात नहीं करू। तब कहै छलै कि पीफी आ बाबूजी कि ककरो पर दया नहीं करे के चाही, ककरो मतलब मदद नहीं करे के चाही। एहने एहने दगाबाज सब झूठे के आरोप लगबै है। बुझै छियै हम, बुझै छियै हम। अहाँके कहलियै जे हमसब गरीब छी, हमरो सबके ई हे कथा गरीब एना गरीब के बात नहीं करू। एक तऽ अहाँके ढवा देली दया लगा के, आँय, ताहिके बाद एना करै छी। आ एहिके बाद एहन बात कैली ना तऽ पुलिस थाना में लऽ जाब हम। सुनू ने, एक दिना एकरा समझा कऽ आ तब नहि हम पकड़बियली तऽ फेर हमर नाम नहि देखी कहियो। लवली परेशान छै। ओकरा घरवाली के कहलियै या। कथी कहब? ओकर घरवाली बाते नहि बुझै ये, बड़का लोक के बड़का बात। आब कुछ नहि फुराई। एगो बात कहियो? कह ना। एगो आइडिया लगेलियै या। कोन आइडिया? तो एना कर, तो फोन कर पीपी के। हाँ। फोन कर आ ओकरा से निमन निमन बात कर, आ तो डरैये ने बहिन, हम छियौ ने, कुछो नहीं होबा दे। हमरा डर हो, कहूँ जबरदस्ती कैलकी तब? जबरदस्ती करते से हम सब चोराई नहीं रहबो ना, नुका के देखबो। तो जल्दी चली है टाइम पे। तो फोन कर ना। आ तो कथी बुझै छी, हम फूलो के फोन कऽ के चाहे ओकरा कहि के हम तो तर नुकाई रहबै। कहियै कथी जे सुनू ना पीपी, कथी छलियै कहने? हाँ, हम राजी छी, आउ ना भेटू ना, कतौ के जगह के नाम कहू। हेलो, कल पीपी भैया जा पीपी। हाँ, हम राजी भऽ गेलियै, आउ ने ओतै गोरहा वाला घरमे। अबै छी? होते हम यहाँ निकलि जाइ छी, हमर भैयो नहीं घर अभी तक होते। लू कट। अबिहे। तो चुप्पे चापे हिम्मत बनि कऽ जो, ओया कुछो करतो तोरा कोनो मतलब नहीं हो। हम जाइ छियै, फूलो के कहि कऽ ओहिठाम धुक्का लागल रहबो, आ वो अपना आँखि से देखते तऽ वो पति अयबे करतै। आब तऽ मजा आबि जेतै, बात मानि गेलै। केना पहिले आबि के बैठ रहल छियै? हाँ, हम कहली कहूँ कि भैया से तो नहीं आबऽ देते। ई भैया से कैला डरै छै? भाई हमरा कहलो। चलू चलू, चुप्पे चापे। कतऽ? हमरा कोरहा घर लग। आ झूठ जे रहते ने ई बात तऽ बुझि लू बाबूजी के कहा के उल्टा टंगवाए अहाँ। ओतै हमरा मंजूर है मलकिनी, पहिले अहाँ चलू ना अहाँके घर वाला, लेकिन केहन है से असली रूप देख लू। अखन कुछो नहीं कहू। आप तू ठीक सोच ले, आप कोनो चीज के टेंशन नहीं ले, तो एके बाजी धनिक बना देबू। देखी, हम कुछो नहीं कहबै, जे कहबै से अहाँ करबै। जकरा मानली देवता उ निकलल कसाई। कैला ओ निचकवा छै? नि ताक न, हम एन्नी छियै, ओ निका कोई है। आय कथी भेलौ? ए कैला उठ गेली? बैठ ना। कुछो नहीं। बैठ ले। आँय? अरे तू कथी करै छियै अयन तू कथी करै छी से हमहूँ करै छी। अरे बरन छट्टा आय, तोरा हम कथी मानने छलियै आय तोरा हम कथी मानने छलियै? अय, हमर प्यार में कोन कमी छलो रे बरन छट्टा बन के तब तू अपन पावर के फायदा उठबै छै हमरा धोखा दै छै मलकान कहै छलै कथी जे जमे कर्जा माफ करा दे अब बहुते रुपैआ हमरा से लऽ लेने है बुझलियै गेलै अरे बरन झट्टा रे तोरा कोई फुट्टा कोरी फुट्टा आदि हमरा एते बड़का धोखा देले कम से कम हमरा से प्यार त करै छै सुनू ना। लेकिन सुनू ना हम तऽ देखा देलियै आइ जे हमरो पावर रहितै तऽ हम थाना जैतियै पुलिस लग जैतियै लेकिन गरीब गुरबा छी की कहै छियै मलकान आब अहाँ चिंता नहीं करू चिंता नहीं करू अहाँ एकर त नतीजा हम निकालब सबटा पैसा हम दऽ देने छियै तैयो हमरा घरे जाइ पैसा कहिया देलियै बाबा देखै छियै कला मारै छै कला मारै छै आय दोसर के बहु बेटी पर नजर लगबै छै आँय? देखियौ ना डौआ लइयो के केना आगा पाछा करै छलैया हमर अहाँ चिंता नहीं करू अहाँ सबके चिंता करे के कोन जरूरी नहीं है अहाँ देली नहीं देली अहाँ सबके पैसा माफ भऽ गेलै खाली गोर लागै छी ई बात ककरो नहीं कहब नहीं कह ओहिमे हमरो इज्जत है ना नहीं कहब बहिन ये हाथ हाथ देख लेबो अब देखै छियै देखै छियै जी उपरी बा आय